केला के मालपुआ तो बहुत बेर बनेने है, लेकिन आइ जे छै से हम बनबऽ जा रहल छी कच्चा आम के मालपुआ, जे केलो के मालपुआ सब बहुत ही टेस्टी बनै छै। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। उम्मीद करै छी जे आइ के जे वीडियो है अपने सब गोटे के बहुत पसंद आयत। अगर वीडियो नीक लागे तो वीडियो के लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब आ साथ में बेल आइकन जे छै से जरूर दबा देब ताकि जो हम वीडियो डाली तो ओकर नोटिफिकेशन अपने तक पहले पहुंच पावे। बहुत ही बढ़िया रेसिपी छै, पूरा वीडियो जरूर देखब। तो चलो वीडियो शुरू कर। तो सबसे पहले तो हमरा कच्चा आम लेलहुँ हन। कच्चा आम लेलाके बाद बढ़िआँसँ धो लेलहुँ आ धोलाके बाद ओकरा छिलका जे छै से हटा दै छियै। तऽ एहिठाम टोटल हम 4टा आम लेलहुँ, कि 4टा यूज करबै नहि, हम 2टाके यूज करबै क्योंकि बहुत ही ज्यादा खट्टा छै आम, 2टा काफी भऽ जेतै। तऽ एहिठाम आम जे छै छील लेलहुँ आ छिललाके बाद एहिमे दऽ देलियै 1 गिलास पानि आ कूकर बंद कऽ दै छियै आ कमसँ कम 3 से 4 सीटी लागऽ देबै। 3-4 सीटीके बाद खोलबै तऽ देखियौ पूरी तरहसँ गलि गेलैए आम, कियाकि आम जे छै से अखन बहुत कोसो नहि भेल छै, आम बहुत ही सॉफ्ट छै अखन। तऽ ओहिठाम जे छै से आब हम छानि लै छी कि आममे तऽ रेशा रहै छै, तऽ रेशाके हमरा बिल्कुल एहिमे नहि देबऽके, ताहि दुआरे रेशा छन्नीमे दऽ कऽ छानि लेबै, जे रेशा जे छै से छन्नीमे रहि जेतै। नीचा जेहो बर्तन लगेने रहबै, तऽ हम तऽ एहिठाम लगेने छियै काँचके बाउल, तऽ ओहिमे आबि जेतै पल्प, एहिमे बिल्कुल ही रेशा नहि आयत। एहिठाम एकदम रेशा नहि एलै, जतेक रेशा रहै सब छन्नीमे रहि गेलै। तऽ चलू मालपुआके लेल बैटर तैयार कऽ लै छी, घोल तैयार कऽ लै छी। तऽ एहिठुना हम जे लै आमके जे पल्प निकालने रहियै ओहिमेसँ हाफे लेलियै, हाफ नहि लेलियै क्योंकि बहुत ज्यादा खट्टा भऽ जेतै ताहि दुआरे। एहिमे देबै 200 ग्राम मैदा। तऽ एहिठाम टोटल मैदा लेलियै 400 ग्राम, लेकिन टोटल हम बना नहि रहल छियै, पल्पो राखि लेलियै आधा। तऽ एहिठाम 200 ग्राम एहिमे मैदा देबै आओर मैदा देलाके बाद बढ़िआँसँ पहिले मिक्स कऽ लेबै के। मिक्स केलाके बाद आब एहिमे देबै एहिठुना चावलके आटा। चावलके आटा देलासँ बहुत ही क्रिस्पी बनै छै, तऽ चावलके आटा जरूर दऽ देबै। तऽ ज्यादा नहि, 2 चम्मच चावलके आटा देलियै। अब बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। चावलके आटा दऽ कऽ जरूर बनाकऽ एक बेर ट्राई करबै, बहुत ही बढ़िआँ बनै। तऽ अहाँ ध्यान देने हेबै जे हम जे छै से एक बेर पूराके पूरा मैदा नहि देने रहियै, कमे कमे मैदा देने रहियै, एहि दुआरे कि गुठली नहि होइ एहिमे, ताहि दुआरे लम्स बिल्कुल नहि बनबऽके चाही। चलू लम्स फ्री एकरा घोलि कऽ राखि लै छी। आब जे छै से एहिठाम बना लै छी चाशनी। तऽ हम लेलियै 1 गिलास पानि, ओहिमे देबै 200 ग्राम चीनी, कियाकि चाशनी जे बहुत ही मोटा नहि चाही। जेना अपने सब गुलाब जामुन बनाबै छियै तऽ चाशनी बनबै छियै ने, हल्का चिपचिपा, बस ओहि तरहके एहिठुना हम चाशनी बनेबै, हल्का चिपचिपा। बस एक उबाल आबि जाय, देख लियौ हाथमे लगाके चिपचिपा आबि गेलै, बस गैस अहाँ बन्द कऽ दियौ। एहिठुन हम ओहिमे दऽ देलियै केसर, तऽ कनि ज्यादाके केसर देलियै जे कलर बढ़िआँ आबै। अगर केसर नहि आय तऽ कोनो बात नहि, बहुत आदमीके केसर सेहो पसन्द नहि आबै छनि, तऽ एहिठुना दऽ दियौ इलायची पाउडर, अहाँके जे पसन्द अइ से एहिठाम यूज कऽ लिअ। आ चेक जरूर करैत रहब, जखने बुझाय जे हाथमे चिपचिप आबि गेल कि बन्द कऽ देबै, नहि तऽ गाढ़ा भऽ जायत ज्यादा, तऽ मोट चाशनी हमरा नहि चाही। तऽ एहिठाम जे छै से हाथमे हमरा चिपचिप लागि रहल अइ, चलू हम गैस एहिठाम फटसँ बन्द कऽ देलियै। आब जब तक ई ठण्डा हेतै तब तक मालपुआ छानि लै छी। तऽ कड़ाहीमे लेलहुँ तेल, तऽ हम एहिठुना जे छै से ऑलिव ऑयलमे छानि रहल छी। अहाँ रिफाइन तेलके सेहो यूज कऽ सकै छी। एहिठाम मालपुआके घोल देखियौ जे हम कतेक बढ़िआँसँ फेटलियै, बिल्कुल ही लम्स नहि छै। एहिमे 2 बूंद हरियर कलर देलियै जे कनि नीक लागै, कियाकि कच्चा आमके छै। अगर घरमे बना रहल छी, चूँकि हम वीडियो बनबैत रहियै तेँ दऽ देलियै जे सुन्दर लागै, घरमे बनबै छी तऽ स्किप कऽ देबै। तऽ एहिठाम तेल गरम भऽ गेलै कि बस 1 चम्मच जे छै घोल तैयार केने रहियै मालपुआके से दऽ देलियै। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ मालपुआ जे छै से कड़ाहीमे बिल्कुल ही नहि चिपकलै, खुदसँ ऊपर आबि गेलै, सिर्फ एहि दुआरे कि तेल बढ़िआँ रहै गर्म, तेल बढ़िआँसँ गर्म कयल रहै आओर मैदा जे रहै से बिल्कुल परफेक्ट देने रहियै। अगर मैदा कनिको एम्हर एम्हर रहत तऽ अहाँके चिपकि जायत। तऽ 1-2 बूंद दऽ कऽ देख लियौ, अगर चिपकैए तऽ हल्का मैदा देबै अहूँके ठीक भऽ जायत। तऽ चलू एहिठाम जे छै से मालपुआ छानि कऽ राखि लै छी। तऽ देखियौ कतेक सुन्दर कलर एलैए, एकदम हरियर हरियर आमके लागि रहल अइ ने, तऽ घरमे एक बेर जरूर ट्राई करबै। आ बस देखियौ सब फूलल फूलल मालपुआ, लेकिन हम मीडियम फ्लेम पर ही पका रहल छी। ध्यान देबै जे गैस जे छै से हम हाई पर नहि केलियै, कि बढ़िआँसँ सिझबक चाही, अन्दर तक सिझबक चाही, ताहि दुआरे मीडियम फ्लेम पर एहिठुना हम मालपुआके बनेबै। आ मालपुआ नहियो फूलै तऽ कोनो बात नहि, लेकिन ऊपर नीचा लाल भऽ जेबाक चाही, एहि बातके ध्यान देबै। तऽ देखियौ मालपुआ जे छै साराके सारा हमर मालपुआ जे छै फूलि गेलै। एहिमे कलर नहि देलियै तऽ देखियौ अहाँके पियर लागैत हैत, जाहिमे कलर देलियै ओ हरियर लागि रहल छै। तऽ हम किछु हरियरो बना देलियै, देखऽमे सुन्दर लागै, आ किछु नॉर्मल ओहिमे कलर नहि देने रहियै तऽ ओ अहाँके नॉर्मल भेलै। तऽ एहि तरहसँ पूराके पूरा छानिकऽ राखि लै छी आओर छनलाके बाद चाशनीमे एहिठाम देबै। तऽ चलू साराके सारा मालपुआ हम एहिठाम बना लेलहुँ। आब जे छै से हम चाशनी तऽ पहिलेसँ ऑलरेडी बनाकऽ रखने छियै। एक बातके ध्यान देबै जे मालपुआ जे छै से कनि हल्का हल्का लाल ही अहाँ फ्राई करब, कियाकि चावलके आटा देने छियै ने तऽ क्रिस्पी लागत, देखाओमे टेस्टी लागत आ ऊपरसँ क्रिस्पी रहत, अन्दरसँ एकदम सॉफ्ट रहत। तऽ चलू आब दऽ दै छियै ई चाशनीमे। चाशनीमे बहुत देर राखऽके नहि छै, नहि तऽ सॉफ्ट भऽ जायत। 5 से 7 बेर उलटि पुलटि दियौ, बस एहि तरहसँ आ मालपुआ जे छै से निकालि कऽ राखि लिअ। एक नम्बर मालपुआ भऽ जायत अहाँके, क्रिस्पीके क्रिस्पी रहि जायत, अन्दर तक चाशनी छै सेहो मालपुआमे चलि जेतै, एब्जॉर्ब भऽ जेतै, कियाकि अन्दरसँ बहुत ही सॉफ्ट छै, ऊपरसँ चावलके आटाके लागि कऽ ई अहाँके लागैत हैत हार्ड, लेकिन बहुत ही टेस्टी बनै छै। तऽ एक बेर एहि तरहसँ जरूर बना कऽ देखबै। आ बहुत देर आब नहि रखबै, चलू फटाफट निकालि लै छी, नहि तऽ बहुत ही सॉफ्ट भऽ जायत तुरन्त मालपुआ जे छै से। केहन लागल ई रेसिपी अपने सब जरूर बतायब, कियाकि बहुत ही बढ़िआँ छै। बुझेबे नहि करत जे मालपुआ जे छै से कच्चा आमके खा रहल छी, एकदम लागत कि मिठाइ खा रहल छी, एते टेस्टी बनै छै। एक बेर घरमे जरूर ट्राई करबै, सब गोटे बहुत ही पसन्दसँ खेता। तऽ चलू आब प्लेटिंग कऽ लै छी। प्लेटिंगके जरूरत छै नहि, कियाकि ओनाही अहाँके नहि बचत, लेकिन कनि एक रत्ती गार्निशिंग कऽ देबै तऽ सुन्दर लगतै। ऊपरसँ ड्राई फ्रूट्स दऽ दै छियै आ ड्राई फ्रूट्स देलाके बाद ऊपरसँ गुलाबके पंखुड़ी छै हमरा पास तऽ दऽ दै छियै। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ बनलै, लागिए नहि रहल अइ अहाँके जे ई मालपुआ छै, लागै छै मिठाइ छै। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै। वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय।